तै गे बहू गे बहू। जे केहन घर में बियाह भऽ गेल हमर से कोढ़िया ने कतौ काम काज करे ला जाइ छै ने बाहर जाइ छै। सबके दुल्हा केहन परदेश जाइ छै, से बेटा परदेश से कमा कऽ आबै छै तऽ कोठा अटारी सब बनेलकै हन। आ हमरा या सब दिन आई छै एतनी तक या जोड़लकै सास ससुर, आ अपने जे कहलियै केहन छत वाला पक्का वाला घर बनायब से कथी ला अथी करतै। या सब दिना करकरे के घर में हमरा नसीब छै रहै के। एकरा आब जेना हेतै तेना आब एकदम घर में टन्नत मचा के एकरा कहबै बाहर जो, आ नहि जेतै बाहर तऽ हम ही नैहरा चलि जाइ छी। कादो लागल कोना कादो लागल सल्क सिल्क के साड़ी में, कनिया बैगन तोरे गेलियै किया बाड़ी में। बाजार खसुआ भरि दिना घूमैत फिरैत रहत, आँय ने काम काज करे के नाम लै छै करही बा, आँय कोढ़िया में तऽ भरि दिना एने से एने पूरा एने से गरमायल एने है। बोलै छै। ई कथी सब फरफराइ है से कन देखै छियै। ई बाजार खसुआ टटीबा भरि दिना खा लैया आ चौक चौराहा पर ओन्ने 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 सब घूमल बुलैत रहै छै। आँय एकर तऽ ध्यान छै जे हम परदेश जाओ आ कमा के लाओ आ घर दुआर बनाओ, खेती पथारी के देखो। आइ हम एना के चलै छियै, बाल बच्चा है तऽ एना ही दिन गुजर जैतै। आँय ई टटीबा के आइ हमरा बियाह के एते साल 1.5 साल भेल हन, तखन तऽ हम नैहरे वाला तेल सुनूर आइ लहठी साड़ी सब पेन्है छी। एना कऽ के हमर दिन गुजर कते दिन आ जायत। और टटिया के पेट में हम कारण कछली कऽ दै छै। ये किया बारी में ये कनिया ये आई लगै है गरमायल है मम्मी, प्यारे से बात करे पड़ते। मुड़ी मचरा तहिने। सुनू ना ये दरभंगा वाली। है की कहै छियै? कहली कि भूख लागल है, लाओ ना खाना। भूख लागल यो? हाँ। पेट में आग हम आइ बज्जर खसा दै छियै आ चूल्ही के आगि लगा ढारि देम जे पेट में आगि जे खौत बारने से बुता जाए। केहन बात करे है ई? केहन बात करे अरे छियै? बाजार से लिए हन चौक से बातचीत क के कन दिया ना आसन लगाओ ना। आहा, चौक से बात क के अइले हन हमर राजा, हमर घर वाला एहन अरे कमा कमाई खाली करे छी, कमा के की करबै? कमा के की करबै? देखियो त दोसर के सिया के बेटा के, हे भगवान आई काम क के लोक के कोठा अटारी सब बनेलकै आ ई सब दिना करकरे वाला घर में रहबै? आँय? अरे कोठा अटारी कथी, कते नीक त घर बनाइए दै छी, आब कथी चाही? गेदा गेदा ई बदर खसुआई टटी भाई मुड़ी मचरा ई घर बनेने छै। आँय की हमर ससुर घर बनेने छै? सुनो पहले की आँय एकर दिन लाज शरम नहीं होइया जे बाप के कमाइल हा घर पर अहाँ एते गो गौरव सकै छियै कमा के हम बना देलियै हँ। अरे बाप आखिर के करे हमरे है ना? आँय बाप दादा के ओते अचल संपत्ति है तऽ हम कमा के की करबै? आ नहीं तो अहाँ के बाबू जे देने है दहेज वाला रुपया तू कहिया काम हेतै? उहे बैठ बैठ के खेबै ना। गे मैं गे मैं के तू जे छै से बाहर नहीं जा रहल छौ? हाँ हमरा काम उम करे में मन नहीं लगै है। बाबू हमर के लिए जिम्मेदारी, दादा हमर के लिए जिम्मेदारी, हमहूँ जिम्मेदारी करबै। जल्दी ला खाना, भूख लागल, कथी बनल जल्दी ला। खाना हम दै छियै आइ हम तोरा, हम नतीजा हम करै छौ। चुपचाप तू बाहर चल जा, हम खाय ला नहीं देबो। जेबो तू ए। खाय ला देबो एही साथ पर जे तू बाहर जेबो आइ तू तो। बाहर उहर हम जाय वाला बेटा नहीं छियौ, हम बैठ के खेबो। ई कते दिन चलते ई रवैया? ए बजर खसुआ, ला खाना ला। तोरा हमे खाना दै छौ, देखी ने एना के जैसे धीपले देबो आ मुंह में सटले रह जेतो टटी बात ने आ खाय ला देबो। देखै छी धीपले तारा, देखै छी यह लख मुंह पर मारबो जे सटले रह जेतो करही बात ने टटीवा मुड़ी मचरा। तू जही के कमाई ला, जही के टटीवा तू जही के कमाई ला से पहिले क। हम किया देबो खाना? एना क के जैसे से कते दिना चलतै? गे, पैर खुलि गेल गे। ई केना क केना चलतै दिन गुजर रे? ई हमर बाप जे देलकै गंजी बियाह में आ सेहे अखन तक पहिरने छै। एगो औकात नहि छलनि एगो गंजियो खरीदै के। तू गंजी फाड़ि देलही ने? फाड़ि देबो एनाही क। अब क्या देतो गंजी खरीद के? तोर बाप देतो खरीद के गंजी? तोर बाप केहन देतो रे? आँय तोरा सब पुरखा के जे छै से कर्जा रखने छौ जे जिंदगी भर तोहर कपड़ा लत्ता सब चीज खाना पीना तोहर जोड़तो। हम नहीं जेबो काम करे ले। नहीं जेबही? नहीं। केना नहीं जेबही? नहीं जेबो। नहीं जेबही त तेरा नतीजा कह तो, नहीं जेबही त हम ही एतो सब चलि जेबो। गंजी फाड़ देली बाबू के, कह एकटा गंजी देतो खरीद। बाप देतो गंजी बजर खसुआ तहिने एको दिन लाज शरम होइ छौ करती? ला शरम कोन बात के? हम लार पर सुतै छी जे ला शरम ला खाना ला। तू नहीं कनी तो बाहर जेबही से जेबही से तो बाहर जेबही, नहीं जेबही जेबो, से रे। नहीं जेबो बाहर हम नहीं जेबही? ना। तो रह, रह मुड़ी मचरा हम जाइ छौ नहिरा। आब तोरा आखिर खाने नहि बनेलियै तऽ खैबही कथी? होबे, एक अरिया पी लेन होबे, तू हमरा ला नहीं बने। रे हम किया ने बना के, उ त हम राइते विचार लेलिए जे हम अपने जोकर खाना बनेबे आ खा लेबे आ सुइत रहबे, आ त अइते त लबर लबर बोलते त तकर बाद झाड़ देबे आ चलि जेबे। खाना पीना ने मोगिया बनेलकै ये, मुझे सही में तो भाग गेलै। भागि जेतै तऽ फेर मोटका मोटका रोटी के देतै हमरा बना के खाय ले? अपने तऽ बनाबहो नहि आबै है। देखै छियै मौगी कहीं भागि तऽ नहि गेलै। बाबू, बाबू। उठ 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 उठ, की भेलो, की भेलो, की भेलो? उठ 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 न, उठ न, की भेलो? बाबू। की भेलो? केला कोने छी? अरे तोरी में के भेलो? केला एना कोने छी? बाबू, हमरा केहन घर में बियाह कऽ देलो बाबू? तक तेर के नहीं खेबा खैनी। की भेलो, की भेलो से बाज। तू किया दान दहेज ओते गिनती रुपया किया देलो बाबू? मारलक हो मेहमान? हाँ, ओ कतौ ने काम काज करे ला जाइ छै ओ बाबू। भरि दिना खा लै छै, चौक चौराहा पर भरि गाँव बैठल रहै छै। फेर भूख लगै छै तऽ फेर आबै छै आ खा लै छै। आ बजलियै हन तऽ हमरे हुरा हुरा के मारलकै हन ओ बाबू। ओ बाबू, आब हमे नहि जइबो। अच्छा चुप चुप, अतै या या तऽ बैठ बैठ। आइ आबऽ तऽ ये लेमान के, लेमान के हड्डी हम ससारि दै छियै मारते मारते हम। बाबू, गोर लगै छी। बाबू के पूछर, अखन बाबू गोर लगै छी। ई जे एना जे मारल तू हमरा बेटी के, कोठी जकाँ देह फुला फुला के, से तोरा नीक बुझाइ ह? हम बेटी के मारली हन? हमरे बेटी मारलक हन, देखू हम उघारे एली हन कन। अरे बाप रे बा, ई कहै बाबू, तू कहै छ जे उघार एलियन, तू जे बियाह में देलहो गंजी, उएह गंजी अखन तक पेन्है छलै। फाटि गेलै तऽ नहि खरीदै छ। फाटि नहि गेलै हन, फाड़ि देलक हन बेटी। फट, मुंह बंद कर तू। एक बेर ने बैठ सकत तू तो हमरा सामने फाड़ कहूं देतै? फाड़ने देलक हन तऽ हम उघारे एतियै। नहीं बाबू, हमे कैला गंजी फाड़बे? उ झूठ बोलैया। यार हवा तू खुदे फाड़ के नाम फंसबेला कि हमरा बेटी के कि हमरा कुछ नहीं खात। हम नहीं बुझै छियै तोहर बात। बेसर मेहमान कहीं के नहीं तन बेहला जा कमाई खटा तो तोरा की है जा देह में घूम देने एहन देह रखने जहन जवानी। तोरा सन सन मर्द तो पहाड़ के तोड़ के रास्ता बना दे। की से की अरज के केने है? हमरा कमाई में मन नहीं लगे, काम करे में। कमाई में मन नहीं लगे है तो फिर तू बाल बच्चा जन तकर प्रतिभाव के उठेते? हमरा बेटी के सुख प्राप्ति जहाँ ले लाइले से हमरा बताओ पहले। हमरा से बढ़ के ओकरा कथी सुख मिलते? हम छेबे छियै तऽ आब कथी ओकरा चाही? अहीं के देख देख के पेट भर के तोहरा बेटी के। हाँ बा, हमे नहीं जइबा, रह दो, हमरा जाइ छगो। कहू देखियौ तऽ बाबू। एहन मेहन मारने है तब हमर बेटी मतलब एहन कर दीते ना? मारलक हन हमरा। ना मारने पीटने तो जाय लखन तैयारी रे धनु भाई गेबे करते हमरा लोग। बाबा से मारलक हन लोहिया से, हमरा उठेन चल मारे ले। सुख करियो जे देह पर हमरा नहीं लागल। अहाँ मेहमान छी तदन मेहमान जकाँ छोड़ बात करै छी हमरा लग, नहीं तऽ मार मार देह हम सोच कर देती यहाँ के। देखियो बाबूजी, सबके घर में होइए श्यामो में झगड़ा। बेटी के कहियो चलते हमरा घर। नहीं जेतै हमर बेटी, जाओ हाथ से निकलो, नहीं तऽ देह सोच कर देब हमरा से बड़का खराब कोई नहीं हाथ, बात खराब भऽ जायत। नहीं जे नहीं जाते बेटी? नहीं जेतै। तो ठीक है, हम वही पर बैठ के खाब, कोई दिक्कत नहीं है। अरे बा, ई मेहमान है कि मेहमान के घर, हमरा तो कुछ समझे ना आवे है। तो अहाँ के लाज शरम है करती है? लाज केकरा कहै तऽ जानबे नहीं करै छियै। गदैया, एनी आ तू, एनी आ तू। हाँ बाबू। हाँ अतिया अतिया। हाँ मेहमान के नाम का कैदा नाम के चीजें नहीं। मेहमान ये कि मेहमान के घर थाए न चलैया। देखियौ, आइ अहाँके लास्ट वार्निंग दऽ रहल छी। हमरा बेटी के विदा कर रहल छी, लेकिन नीक जकाँ अहाँ कमा खटाउ आ घर में बैठ के कहबै कि हमरा ला बना के खैला आ जिंदगी भर बापे के नहि भार पर उठेतै। कमाउ खटाउ, अपन घर परिवार नीक जकाँ चलाउ आ नहि कमेबै खटेबै तऽ अगिला बेर से घर पर आबि के अहाँके बाप मदार के सामने आ समाज के सामने ऊपर से नीचा तक अहाँके फोड़ि देब। फेर हमरा कहै तू जाइ ले। चलू ना। फेर आना करबै? हाँ। नहीं करबै आब। गलती महसूस यऽ अहाँके? हाँ, महसूस भऽ गेल। कान पकड़े उठ बैठ करू तऽ, कान पकड़ उठ बैठ करू हमारे सामने। चले, आइ के बाद दोबारा एहन गलती करब नहीं। नहीं करब, चलू। दैया। हाँ बाबू। जो बेटी, देखली एकरा जे दंड दे के छले देलियै। आब मेहमान ठीक छै, आब नीक जगह कमेल खेतै आ ना बाबूजी, जाओ। जाओ। हाँ जाओ। जाओ मेहमान। बाबू। अब ने कान, ने कान, ने कान, फिर तू कान भी तो हमरा छाछे से मटकुरी तक फूट जा। केना रहबै ओ बाबू? आ चुप ना, चुप ना, चुप चुप, जाओ जाओ मेहमान। जाओ। जाओ। गंजी एकटा खरीद दिया ना। अरे बाप रे बा, हौ देव हौ देव, ई मेहमान के मेहमान के जाय एगो गंजी के नेता कहाँ के उपाय या जे कीन के अहाँ लेबै पहनबै देमे। उघारे लिए हम जेबै तऽ की कहत अहीं के ना दूसत जे मेहमान उघारे बिदागरी होके जा रहल है। इहो बात तऽ ठीके कहै छी। रुकू दै छी अहाँके, बताबे हमर वाला गंजी आ जाओ पेनू। पकड़ने एकरा, चलू चलू ना, जाओ बाबूजी। हाँ आब जाओ ना, आप कथी लेबै? आलू आ बाबाजी के ठुल्लू। गोर लगै छै आ, बाबू। खुश रहू बाबू। अरे बाप रे बाप, बाबू गे बाबू गे बाबू गे बाबू। हे, अहाँ केला कोने छै? यौ, छोड़ू ने, बाबू छथिन की। छोड़बो ने। हाँ? एकर की अहाँके सर में हमर बेटी कान रहले तऽ अहाँ केला कोने छियै? बहुला कोने छी। फेर कहै छै बहुला करै छै, ला शर्म है अहाँके ओकर कि नहि है? निर्लज मेहमान नहि तन बेशर्म नहि तन। चलू।